आजुक दिन हमरा सब परमेश्वरक वचनसँ एहन बातक सीखब जे बहुत प्रचलित गप अछि। सब केओ एहि शब्दके सुनने छथि, ओ शब्द थिक प्रेम। एहन केओ नहि छथि, सब केओ एहि शब्दक श्रवण कयने छथि, एहि शब्दक सुनने छथि। अहूँ सुनने होबै। मुदा आजुक दिन कने हटि कऽ हमरा लोकनि एहि शब्दके अर्थके जे पवित्र पोथी बाइबिल बताबैत अछि तकरा सीखब। ओ थिक निष्कपट प्रेम। निष्कपट प्रेम केकरा कहल जाइत अछि, निष्कपट प्रेम की अछि, तकरा ऊपर हमरा लोकनि विचार करब आ प्रार्थना करब। पहिल पत्रसक पोथी आ तकर 1 अध्याय 22 पदसँ लऽ कऽ 25 पदमे हमरा लोकनि निष्कपट प्रेमक विषयमे सीखैत छी। पतरस बाजि रहल छथि अपन पत्रीमे, सिखा रहल छथि कि सब मनुख चाहे ओ कतबो धनवान छथि, धनिक छथि, गरीब छथि, पढ़ल लिखल छथि, गुणवान छथि, गुणी छथि बा बहुत खराब छथि, जकरा हमरा लोकनि कहै छी, सब गोटेके एक दिन अन्त भऽ जेतैक, सब गोटे मुरझा जेतैक। ओ उदाहरण दऽ रहल छथि कि भिनसरमे जे फूल खूब गनगना कऽ सन्मुखमे आबैए, खिलैए, साँझ होइत होइत ओ मुरझा जाइए। तऽ जिनगीके इएह गप थिक। तहन एहि तरहके जिनगीमे फँसि कऽ मनुख बहुत बेर ततेक स्वार्थी भऽ जाइए कि हुनका स्मरण नहि रहैत छनि कि हमरो सङ्गे वएह हैत जे हुनका सङ्गे आइ भऽ रहल छनि। जँ अहाँ एहि बातक स्मरण राखबैक आ जँ राखब तऽ परमेश्वरक वचनक अनुसार अहाँ सदिखन जियब, किएक तऽ पवित्र पोथी बाइबिल कहैत अछि कि हम सदाक जिनगी देबाक लेल अहाँक सन्मुखमे, अहाँक बीचमे एहि धरती पर आयल छी। जतेक लोक आब प्रभु यीशु मसीहमे छथि हुनका लग अनन्त जिनगी छनि, हुनक मृत्यु नहि हेतैक। एहिठाम मृत्युसँ मतलब एहि देहीके मौतसँ नहि, मुदा एहि शारीरिक मौतसँ नहि, मुदा आत्मिक बात हम कऽ रहल छी। अर्थात एहि देहीक तऽ अन्त भऽ जायत, किएक तऽ ई देही तऽ एहि धरतीये परक अछि, माठसँ बनावल अछि, तऽ कहियो ने कहियो तऽ ई तऽ माठमे मिलबे करत। मुदा जे आत्मा आयत, जे परमात्माक सङ्गे चलि जेतैक, तकर तैयारी करू। एहि दुआरे कि देहीमे राखि कऽ हुनका सङ्गे हमरा लोकनि एहन एहन काज कऽ दै छी जे नहि करबाक चाही। अहाँ सुनने होबै गामोपर कि लोक कहैए आइ हुनका हम गारि पढ़ि देलियनि, हमर आत्मा कचोटैए, हम बेकारे कहि देलियनि। ई थिक आत्माके सुर, आत्माके पुकार, आत्माके आवाज। की अहाँ सुनलहुँ हेँ? जँ ई सबटा अहाँ सुननाइ आरम्भ कऽ देने छी तऽ इएह थिक निष्कपट प्रेम। एहि प्रेममे कोनो तरहके स्वार्थ नहि। मुदा एहि धरती पर अधिकांश लोक, अधिकांश मनुख स्वार्थेमे लटपटायल रहैए। ताहि दुआरे एकटा कवि लिखने छथिन कि स्वार्थ लागी करहि सब प्रीति। सब केओ जे प्रेम करैए ओ स्वार्थवश करैए। निष्कपट प्रेम जे प्रभु यीशु मसीह मनुख जातिसँ कयने छथि, अहाँसँ कयने छथि, वएह प्रेम हमरा सबके सिखनाइ अछि, सिखबाक अछि। जँ ओहि निष्कपट प्रेमके अहाँ सीख गेलहुँ आ हुनक विश्वासमे स्थिर रहि गेलहुँ हेँ, तहन अहाँ आगाँ जा सकलहुँ हेँ। आ जँ अहाँ स्वार्थमे घुसल रहब तऽ अहाँ सदिखन सभ दिन तपैत रहब। ओ आगि कहियो नहि बुझत। तैँ ओहि स्वार्थवला जे आगि अहाँके हृदयमे यऽ, हमर हृदयमे यऽ, तकरा खतम कऽ दियौक। तकरा पानि ढारि कऽ ठण्डा कऽ दियौक। ओकरा साफ कऽ दियौक। प्रभु इएह चाहै छथिन। इएह थिक निष्कपट प्रेम करबाके एकटा बात। मुदा अहाँ कोना कऽ निष्कपट प्रेम कऽ सकैत छी? तकरा लेल प्रभु यीशु मसीह शिक्षा दऽ रहल छथि पत्रसक माध्यमसँ। ओ बता रहल छथि कि हमरा सब गोटेके निजी स्वार्थ जे अइ तकरा हटा दियौ। निजी स्वार्थमे स्वयंके नहि बान्हियौक। जहने अहाँ परोपकारक भावनामे चलि अयबै, दोसराके भलाइके बातक सोचनाइ आरम्भ कऽ देबै आ तकरा बाद करनाइ आरम्भ कऽ देबै, तहन अहाँके आनन्द भेटत। तहन अहाँके लागत कि हँ, आब लागैए कि हम प्रभुके जिनगी जे यीशु मसीह हमरा सबके देने छथिन से हम जी रहल छी। की एहि तरहके मृदुल भाव, की एहि तरहके स्वर जे अहाँके आत्माके स्वर अइ, जे अहाँके आत्माके आवाज अछि, जे अहाँके आत्माके पुकार अछि, तकरा अहाँ सुनि सकलहुँ हँ? ई कोना सुनबै? जहन अहाँके प्रेम निष्कपट रहत। मुदा अधिकांश मनुख कपटवला प्रेममे जिनगी बिताबैए। हम कल जोड़ै छी, सिखियौ, आगाँ बढ़ियौ आ कोशिश करियौ। जहन अहाँ कोशिश करबै तऽ अहाँ कहियो हार नहि देखब। परमेश्वर पिता अहाँके जरूर अपन प्रेममे आगाँ बढ़ा कऽ आ निष्कपट प्रेममे अपन जिनगीके लऽ जेबाक लेल तैयार कऽ देताह। आब हम विदा लऽ रहल छी।